आब हम नवम दिनक कथा सुना रहल छी। नवम दिनका कथामे अछि मैनाक मोहभंग। गौरी बर महादेव के देखि मैना बेहोश भए गेली। लोक कोनो तरहे हुनका होश मे अनलक। होश भेला पर नारद आ गौरी के फझैत करय लगली। ओ नारद सँ कहलखिन, नारद, तों महाठक छें। तों पहिने कहने छलें जे महादेव गौरी के चाहैत छथिन, फेर कहलें जे गौरी हुनकर सेवा करथु आ कठिन तपस्या करथु, तखन महादेव संग विवाह हेतनि। एहि मे जे हमर बेटीक अपमान भेल से संसार जनलक। हम कतहु मुँह देखयबाक योग्य नहि रहलहुँ। हम कतय जाउ, की करू, किछु नहि फुराइत अछि। हम जीवितहि मरि गेलहुँ। हमर घर चौपट भए गेल। अनकर की भेलैक? हमर मोनक सभ मनोरथ मोनहि रहि गेल। कहाँ गेल ओ सप्तऋषि आ ओ स्त्री? एखन यदि ओ सभ भेटैत, सभक मोछ दाढ़ी नोचि लितिऐक। ओ स्त्री तँ और ठक्किन निकलल। गौरीसँ कहल, हम अनका की कहियौक? हमर तँ अपने घर बिगड़ल अछि। सभ नाच तँ हमर बेटीक कारण भेल। ओ तँ सोना बेचि माटि किनलक आ सूर्यक प्रकाश छोड़ि भगजोगनीमे रहय लागल। एहन सुन्दर शक्तिशाली देवता सभकेँ छोड़ि महादेवक तपस्या कयलक। गै गौरी, तोरा आ तोहर तपस्याकेँ धिक्कार छौक। घर आ सौंसे नगरकेँ डाहि दे। अपनहि विष खा कए किएक नहि मरि गेलेँ? कहाँ गेल ई छौड़ी? आ आइ हम तोहर गरदनि काटि दियौक। ई सभ कहि मैना कतहु आराम करय हेतु गेलीह। हिमालय कतबो कहलथिन, ओ किछु नहि उत्तर देथि। ब्रह्मा सभ बात बूझि मैनाक बुझबय लगलीह। ओ मैनासँ कहलथिन, महादेव सभ देवतासँ पैघ छथि। ओ परमेश्वर छथि। वैह संसारक पालन आ संहार करैत छथि। अहाँ हुनका एखन तक नहि चिन्हलियनि अछि, तेँ बताहि जकाँ करैत छी। मैना तुरत उत्तर देलथिन, आर जे कहब से कहू, मुदा ई जुनि कहू जे महादेवक संग गौरीक विवाह कय दियौ। अहाँ लोकनि गौरीक सुन्दरता केँ बर्बाद नहि करियौ। यदि मोन होइत अछि तँ हुनका जान सँ मारि दियौन। दसो दिक्पाल, सूर्य, अग्नि, यम, नैकृत्य, वरुण, ईशान, ब्रह्मा तथा शेषनाग आदि मिलिकय मैना केँ बुझौलखिन, तैयो मैना एके ठाम कहि देलथिन, किन्तु से अहाँ लोकनि केँ किछु कहब, किन्तु हम गौरीक विवाह नहि होमय देब। सप्तऋषि लोकनि वरिष्ठ कश्यप, अत्रि, जमदग्नि, गौतम, विश्वामित्र तथा भारद्वाज सेहो मैना केँ बुझौलनि। हमरा लोकनि कहियो कोनो अनुचित कार्यमे नहि पड़ैत छी। हमरा लोकनि उचित बुझि एहि विवाहमे घटक भेलहुँ। स्वयं त्रिलोकीनाथ अहाँक घर पर आयल छथि। सभकेँ हिनकर दर्शन दुर्लभ होइत छैक। हिनकासँ बढ़िकऽ कन्यादानक पात्र दोसर नहि संसारमे केओ अछि। मैना हुनको लोकनिकेँ बात कहि मना कऽ अपन बेटीकेँ तरुआरिसँ काटि देबा लेल तैयार भेलीह, किन्तु महादेवसँ विवाह करबा लेल तैयार नहि भेलीह। तखन हिमालय स्वयं मैनाकेँ बुझबय अयलाह आ कहल, अहाँ एना किएक करैत छी? द्वारि पर के सभ आयल छथि से नहि देखैत छी? एना बताह जकाँ करैत छी? हम महादेवकेँ चिन्हैत छियनि। ओ त्रिलोकीनाथ छथि। ओ सभ किछु कय सकैत छथि। तेँ हेतु अपन जिद्द छोड़ि विवाह सम्पन्न होमय दियौक। मैना उत्तर देल, हमर निश्चय अटल अछि। हम महादेवक संग गौरीक विवाह नहि करब। अहाँ यदि बेटीसँ निश्चिन्त होमय चाहैत छी तँ ओकरा गरदनिमे पाथर बान्हि कय कतहु डुबा दियौक। आब गौरी मायकेँ बुझबय लेल गेलीह आ कहलथिन, माय, अहाँके मति एना खराब किएक भए गेल अछि? अहाँ सभ दिन धर्म-कर्म पर विश्वास करैत आयल छी। अहाँ महादेवकेँ एतेक छोट किएक बुझैत छियनि? ई संसारक पालनकर्ता थिकाह। सभक कल्याण यैह करैत छथि। ई सभ देवताक देव महादेव थिकाह। देखियौन, हिनका संग देवता हिनकर सेवक बनि आयल छथि। अहाँ उठू, होश करू आ महादेवक संग हमरा दान कय सुखी होउ। यदि अहाँ ई काज नहि करब तँ हम आन कोनो देवतासँ विवाह नहि करब। भरि जन्म कुमारि रहि महादेवक तपस्या करैत रहि जायब। हम हुनका मन वचन कर्मसँ बड़ बना लेने छियनि। मैना गौरीक मिठगरी बात सुनि अवाक रहि गेली। ओ क्रोध थरथर कँपैत गौरीके पकड़ि मारय लगली। ई देखि नारद मुनि दौड़ कऽ गौरीके छोड़ाओल। विष्णु भगवान सेहो मैनाके बहुत बुझौलनि, किन्तु टससँ मस नहि भेली। महादेवके नारद कहलनि, हे भोलेनाथ, भक्तवत्सल, आब अपन भावट समेटू आ सुन्दर स्वरूप बना कऽ गौरीके देल वरदानके पूरा कयल जाय। महादेव अपन रूप बदलि देल। नारद मैनाके जा कऽ कहलथिन, आब वरके जा कऽ देखू जे केहन छथि। मैना महादेवके देखि हुनका देखिते रहि गेली। सूर्य सन चमकैत सुन्दर आँखि, मोती माणिकक गहना पहिरने बड़ सुन्दर लगैत छलाह। सूर्य हुनका छत्र ओढ़ौने, चंद्रमा चामर डोलबैत, आठो सिद्धि नचैत, गंगा यमुना पाछू में चामर धयने, ब्रह्मा विष्णु इंद्र तथा ऋषि मुनि हुनकर आगू पाछू में जय जयकार करैत, गंधर्व तथा अप्सरा सब नाचैत गाबैत तथा महादेवक गण सब झाल मृदंग बजबैत झुमैत नाना प्रकारक गाजा बाजा बजैत छल। एहि समयक महादेवक शोभा अवर्णनीय छल। महादेव के एहि रूप देखि मैना के आश्चर्य लागि गेलनि। आब मैना के होश भेलनि। मोने मोन प्रसन्न भेली आ अपन बेटी गौरीक तपस्या फल त्रिलोकीनाथ महादेव के देखि पहुलका अपन भावट पर लजा कऽ पछताय लगली। गौरीक विवाह। महादेव देवता ऋषि मुनि बरियाती ओ गाजा बाजाक संग हिमालयक द्वारि पहुँचलाह। मैना हुनका लोकनिक परीक्षण करय लगली। स्त्रीगण सब गीत गबैत मैनाक पाछ लागि गेल। सब महादेवक रूप देखि मोहित भए कठपुतरी जकाँ ठाढ़ भए गेल। सब स्त्रीगण गौरीक भाग्यक सराहना कयलक। महादेवक दर्शनसँ अपना के धन्य बुझलक। देवता लोकनि महादेवक संग नहि उड़ल, कारण हुनका लोकनि के शंका छलनि जे महादेव फेर कोनो तमाशा नहि ठानि देत। मैना झट बरक परिछन कऽ चलि गेली। हुनको शंका छलनि जे देवता लोकनि किछु हँसी ठट्ठा ने कऽ देत। बर के मड़बा पर आनल गेल। हिमालय हुनक अहरण पूजा करैत अठोंगर कुटल गेल। महादेव कोबरासँ घरसँ गौरी के हाथ पकड़ि अनलनि। ब्रह्मा सब काज में तत्पर भेलाह। बर के रेशमी धोती, फूल तथा सोनाक माला पहिराओल गेल। बर कन्या के आमक पल्लव के कंगन पहिराओल गेल। ऋषि लोकनि गोत्राध्याय पढ़ाओल। हिमालय कन्यादान संपन्न कयल। गौरी शंकर वेदी पर गेलाह। अग्निक आवाहन कय हवन कयल गेल। विवाहक सब विधि संपन्न कयल गेल। ऋषि लोकनि वर कन्या के आशीर्वाद देल। गंधर्व अप्सरा लोकनि नाच गान कयलक। देवता लोकनि कहल जे हे महादेव, अहाँ जगत पिता छी आ गौरी जगत माता भेली। गौरी शंकर कुल देवता के प्रणाम कय भोजनसँ निवृत्त भए विश्राम करबाक लेल गेलाह। बरियाती लोकनिक सत्कार प्रारंभ भेल। जहिना विभिन्न तरहक बरियाती आयल छलाह तहिना हिमालय सभक लेल विभिन्न प्रकारक ओरियानो केने छलाह। जतय साक्षात अन्नपूर्णाक जन्म भेल छनि ततय केना कोनो वस्तुक कमी भए सकैत अछि। बरियाती लोकनि प्रसन्न भए हिमालय के धन्यवाद दैत विदा भेलाह आ कहलथिन, अहाँ धन्य छी हिमालय, आब हमरा लोकनि के तारकासुरसँ प्राण बचैक बाट खुजल। हिमालय कर जोड़ने ठाढ़ छलाह। मैनाक अपन अज्ञानताक लेल देवताओ ऋषिसँ क्षमा मांगल। ओ कहलनि, ई सब लीला त्रिलोकीनाथक छलनि। अहाँक सौभाग्य बढ़ाय। आब हमरा लोकनि के जेबाक आज्ञा देल जाओ। आगाँ आगाँ गौरी शंकर बसहा पर चढ़ल विदा भेलाह। पाछू पाछू हुनका लोकनि के अरियातबाक लेल हिमालयक सहित हुनकर परिवार छलनि। किछु दूर तक हिमालय लोकनि गेलाह आ हुनका लोकनि के जाइत देखि बेटीक बिछोहे भारी मन घुरि अपन घर अयलाह। ई नवम दिनका कथा समाप्त भेल। नवम दिनका कथा सुनलाक बाद फेर सबटा बेनीक जे सारांश अछि से सुनब। पुरैनिक पत्ता झिलमिल लत्ता तहि चढ़ बैसली बिसहरि माता, हाथ सुपारी खोइछा पान बिसहर करती शुभ कल्याण। जय बिसहारा।